महाशिवरात्रि। आइ महाशिवरात्रिके पर्व अइ, बाबा भोलाके विवाहके दिन अइ आ महाशिवरात्रिके पर्व भारत समेत जतऽ जतऽ हिन्दू धर्मावलम्बी अइ ततऽ ततऽ श्रद्धालु भक्त सब श्रद्धा भक्तिसँ मनबैत छथि। कोइ उपवास राखिकऽ, कोइ भरि दिन उपवास राखिकऽ, तऽ कोइ 24 घण्टा तक उपवास राखिकऽ, कोइ फलाहार कऽ कऽ, तऽ कोइ 12 घण्टाके बाद फेर अन्न ग्रहण कऽ लै छथि। एहि प्रकारसँ महाशिवरात्रिके व्रत मनबैए जे अपने सबके मालूमे हैत। आ आइ महाशिवरात्रिके अवसरपर शिलानाथ सिलबत्तीके दर्शन करबाबऽ जा रहल छी, जकरा कि नवनाथमे एकनाथ कहैए। आ चलू आइ किछु पूजा पाठके विधिपर सेहो चर्चा करब। ओना समयके साथ सब किछु परिवर्तन होइत रहैए, पूजा पाठसँ विधिसँ लऽ कऽ व्रत त्योहार सब किछु आ पेनहेबा ओढ़ेबा तऽ बदलबे करैए। तऽ चलू आइ विशेष कऽ बात करै छी चन्दनपर। हमसब छोटेटा से भोला बाबा लग प्रत्येक रविके जाइ छली आ पूजा पाठ करै छली। ताहि दिनमे एकटा श्रीखण्ड लकड़ी जे होइ छै चन्दन, ओकरा घसि घसि कऽ चन्दन करै छल। किछु चन्दन बेलपत्रपर राखि लै छल श्रद्धालु सब आ भोला बाबाके पहिले चढ़ा कऽ प्रसादी स्वरूप अपना मस्तकपर धारण करै छल। ओना त्रिपुण्ड सेहो लगौनहार लगबै छल, लेकिन अखिनका जे स्थिति अइ तऽ की स्त्री की पुरुष की बच्चा की बुजुर्ग सब केओ जे है से एकटा छपौआ चन्दन एकटा छापि दै छनि पंडीजी, एकटा एक कारोबार जे है से बनि गेलै। चलू अगाड़ी देखा रहल छी। आ एगो पंडीजी आ पंडीजी रहै जे रहै से अहाँके सामनेमे देख सकै छियै। तऽ लगभग 30 सेकेंडसँ 1 मिनटके अन्दर एक आदमीके छापि दै छै आ फर्मा रखने छै। हम ओना अगाड़ी देखा रहल छी कि जे कोन कम्पनीके चन्दन अइ, ओना ई कथीके पता नहि आ कोन चीजसँ बनाओल जाइए। ये कते फीस लै छै चन्दन लगाबऽ के? हाँ? कते फीस लै छै एक आदमी चन्दन लगाबऽ के? 11 रुपया। वीडियो बना रहल छी अहाँ? हाँ। 11 रुपया के? हमरा बुझायल बेसी है। नहि नहि, बेसी केना नहि। चलू ठीक है। आ दक्षिणा के कोनो एता छै? अहाँ 2 लाख देबै तऽ हम छोड़बो नहि। नहि नहि, अहाँ जे जैनू लै से बतबियौ। जैनून कथी छै? दक्षिणा के कोई जैनूने नहि होइ छै। हाँ। मालूम नहि अहाँके? तऽ मतलब अपना इच्छा है जते दऽ दिए। हाँ हाँ, 4 लाख देबै 4 लाख राखि सकै छी। लेकिन 11 रुपया दे तैयो लग दिए। हाँ तऽ सुनलियै हिनकर कहनाम अइ कि जे 11 टका अइ आ ओना ऊपर अहाँ जते दिअ, 4 लाख देब तऽ 4 लाख राखि लेब। ई पंडीजीके भेषमे युवक, ओना एकर योग्यता कते छनि ई तऽ भोले बाबा जनथिन आ कोन मन्त्रसँ जे से ई चन्दन लगा रहल छनि। ओना हम जहाँ तक रिसर्च केलियै, जेना हमरा मालूम अइ कि जे हर चन्दनके अपन अपन महत्व अइ। एकटा जे शिवजीके उपासकके कोन चन्दन करऽके चाही, ओहोमे आ देखियौ ई कम्पनी देखा रहल छै, ई कम्पनीके चन्दन लगा जे पंडीजी हमरा देखा रहल अइ। तऽ एकटा होइ छै जे पर्वतवला चन्दन होइ छै, एकटा होइ छै श्रीखण्डके चन्दन होइ छै, एकटा गोपी चन्दन होइ छै, कए गो प्रकारके चन्दन होइ छै, सबके अपन अपन महत्व अइ आ हर कोइ हर चन्दन नहि लगा सकैए। ओना गुरु द्वारा प्राप्त जे विधि अइ ओहि हिसाबसँ ओहि मन्त्र उपचारसँ हर चन्दनके अपन विधि होइ छै, एकटा मन्त्र होइ छै, एकटा तरीका होइ छै। कोन वर्णके व्यक्ति केहन चन्दन लगा सकैए, की केना लगायल जा सकैए, कोन विधिसँ लगाओल जा सकैए, कोन मन्त्र पढ़ऽके चाही, कोन चीजके चन्दन बनऽके चाही, सभटा विधि अपना शास्त्र पुराणमे वर्णन अइ। लेकिन एहिठाम देखियौ एकटा किनौआ रेडीमेड चन्दन अइ आ छपौआ काम भऽ रहल छै, सभटा काम रेडीमेड। लेकिन की करबै, युगके प्रभाव छै। पंडीजी चन्दन लगाबऽके 10 रुपया। हाँ, इहो पंडीजी कहि रहल छथि 10 रुपया। ओना पछाड़ीसँ हमरा लोकसभ कहि रहल छथि कि अखन तऽ भीड़ भाड़ खतम भऽ गेलै। ओना हम शामके समयमे गेली, सवेरेसँ बहुत भीड़ छलैए, तऽ हम खास कऽ ओहि टाइममे जाइ छी जखन कनि भीड़ कम होइ। तखन भीड़ कम भऽ गेलै, कए गो टेबुल सब खाली अइ चन्दनके जगहपर, तऽ काफी भीड़ छलैए। तऽ अखन जे से रेटो कम भऽ गेलै, ओना भीड़ भाड़मे 51 रुपैआ चलैत रहैए, जेहन जे पकड़ा गेलै। आगाँ चलू, भोला बाबाके दर्शन करबै छी, ओहिके बाद किछु आओर दृश्य आ किछु आओर बात करब। अखन प्रवेश करै छी नवनाथमे एकनाथ शिलानाथ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। श्रद्धालु सब पूजा पाठ कऽ रहल छथि आ पंडीजी सब कहि रहल छथि, अनाउंसमेंटो भऽ रहल अइ कि जल्दीसँ मन्दिर खाली करू, किएक तऽ आइ जनै छी शिवरात्रिके दिन अइ, तऽ रात्रिमे जे है से भव्य श्रृंगारके आयोजन हैत आ भव्य सब किछु हेतै। राति भरि जे है से भक्त सब जागल रहत, अपने सब जनिते हैब। अगाड़ी हम मन्दिरसँ बाहर भऽ चुकल छी। मन्दिर कम्पाउंडमे आओर बहुत रास मन्दिर अइ। वीडियो लम्बा भऽ रहल अइ तैँ हम संक्षेपमे सब किछु देखबैत सब मन्दिरमे पूरा विस्तारसँ दर्शन नहि करायब। तऽ देखबै तऽ अगाड़ी सेहो जे अइ से देखायब किछु मेलाके दृश्य सेहो। तऽ हम चन्दनपर बात करै छली, तऽ चन्दनके ओना बहुत रास नियम अइ, विधि अइ, लेकिन की करबै समयके हिसाबसँ। देखियौ, जकरा माथपर देख लियौ, एकटा रेडीमेड तरीकासँ जे अइ से छपा रहल अइ। पूजा पाठ कऽ कऽ बाहर निकलैए तऽ जकरा देखियौ तकरा सब कोइ त्रिपुण्ड धारण केने। एकर ओना हम अनुसन्धान केली तऽ पता लागल, एकर लम्बाइके एकटा विधि होइ छै, ओना तरीका होइ छै, अलग अलग वर्णके अलग अलग तरीका होइ छै। बहुत बात अइ जे अहाँ ओसब सर्च रिसर्च कऽ सकै छी, लेकिन की करबै, सबकिछुमे त्रुटि होइत एलैए समयके हिसाबसँ, तऽ ओहि हिसाबसँ सबकिछु। आ एहि बीच हमरा भेँट भऽ गेल, ई हमर नियमित दर्शक छथि आ दुनू प्राणी जे से आइ भोला बाबाके पूजा करऽ आयल छथिन सिलबत्ती, शिलानाथ सिलबत्तीमे। तऽ चलू, हुनकोसँ किछु बातचीत कऽ रहल छी आ हुनकर वार्तालाप अपने सबके सुना रहल छी। उपास करबै कि जे कि अभी फलाहार कऽ कऽ खतम कऽ देबै? चलू, ठीक है। आ केहन लगे हमर वीडियो सब देखैत रहै छियै तऽ? बहुत नीक लागे। ठीक है, फॉलो कऽ देने छियै। चलू, ठीक। आइ देखियौ, फल सब बिका रहल अइ आ मुरही कचरी सेहो बिका रहल अइ, जे अपन मिथिलाके पारम्परिक अइ मेलामे मुरही कचरी जिलेबी। तेनाही हम वीडियो लऽ कऽ अबैत रहब। अखन एहि वीडियोसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।